ई आ आ। हौ बाप, हमरा कान में आवाज गेलै, हम कहलियै चल कोनो बात नहि, शब्दे नहि नहि बहराइ छै, सुर तऽ वएह कहि रहलै यऽ। रौ बाप, थोड़बे देर के बाद आइ माइ दाइ सब एलै, ओहिमे चलि एलै हेमंत भैया के काका के कनिया सेहो। रौ बाप, ओ बेचारा, कहलिए भैया आब एतऽ से एखन भाग, एहि बुढ़िया सबके भरि राति फक्सियारि काटऽ दहक, एके बेर 9 बजे भोर में काल्हि दर्शन देबै। मैं गए घर पर में गेलिए, पहले कर उठा के मुंह में दैत रहिए कि गौरी शंकर काका के कनिया हेमंत भैया के काका के कनिया सेहो पहुंच गेल रहथिन। ओ की गबथिन, आगा आगा एकटा महिला कहे जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। पाछा से गौरी शंकर काका के कनिया सेहो धेने जय काली दुर्गे राधे श्याम पपुआ के पापा सीताराम समतोलिया के पापा सीताराम आ कन्हैया के पापा राधे श्याम। ताहि बेर में केना ठेकाना भेल टाक टाक। हौ बाप, दौड़ल दौड़ल एलहुँ घरसँ, काकी ई की कऽ रहलहुँ हे? काकी चढ़ देने चाही अरिया कऽ, यौ बौआ नहि बुझलियै, ओहिमे अहाँके काकाके नाम छै ने, कोना कहलियै? कहलियै काकी अहाँके कपार जरल रहै, काकाके नाम छै कि अहाँके दिन खराब रहै। काकी चढ़ देने माइक पटकि देली, गेल अहाँके मंत्र नहि नीक होइ। अगर नीक लागल हुए तऽ कनि जोर से थपड़ी बाजे भाई बाप। कहलकै कि माई के देहो कखनो अल्प नहि होइत अछि, जे टूटि गेल ओ संकल्प नहि होइत अछि। माई के देहो कखनो अल्प नहि होइत अछि, जे टूटि गेल ओ संकल्प नहि होइत अछि। हारि गेनाइ जिंदगी में कोनो बड्ड पैघ बात नहि, किएक तऽ जीत के कोनो विकल्प नहि होइत अछि, जीत के कोनो विकल्प नहि होइत अछि। भाई कहलकै कामयाबी के ओ आसान बना दैत छै, एकटा तिनको के ओ मददगार बना दैत छै। कामयाबी के ओ आसान बना दैत छै, एकटा तिनको के ओ मददगार बना दैत छै। बुझबाक चाही एहि निर्दयी दुनिया के कि राधा रानी अगर चाहिए तो एकटा मजदूरों के मुख्तार बना दैत छै, एकटा मजदूरों के मुख्तार बना दैत छै। आओ जिनक इंतजार अहाँ सबके बेसब्री सँ, ओहि कलाकार के मंच पर आमंत्रित करी। और शांत में रहा।